छी ई सब खो ना खो ना पेट छड़ी पकड़ रही एते दिन से खो ना कते खियाउ तोरा सबके आय भौजी नाच नाच कऽ के धऽ देने रही ए भौजी हाँ बौआ कहू ना कथी भेलै एगो काम है अहाँ से हमरा से काम है अहाँके हाँ कहू कोन काम है खा लेऊ कहलियै जे देखियौ ने आइ कनि हमरा साली के बियाह है आइए साली के बियाह है हाँ हाँ तऽ कथी भेलै आर खुश होय के चाही ने कि साली के बियाह है तऽ से तऽ खुशी छी है हमर कनिया सब सब गोटा गेल है घर पर कोई नहीं है माय के छलै भतीजा के मूड़न ओहिमे चलि गेल है तऽ कहलियै जे खूटा पर दूगो बैल है ओहिना भाय आ हम आइ जेबै 2 दिन के बाद जे है से हम चलि अबै 2 दिन के लागि हमरा बैल के कनि खिया पिया देबै कनि देख रेख कऽ देबै। अहाँके बैल के दूगो बैल है? हाँ। तऽ अहाँ ई बात कहू कि अहाँ 2 दिन नहीं रहबै, ओकरा दिन भर रौदा में खिया पिया देबै, हर चीज कऽ देबै, तऽ ओहने कऽ देबै? रे ओहने कऽ देबै, ई की भऽ गेलै? समाजमे सबके सबके काम पड़े है ने। काम पड़े है तऽ हम ओ नहीं सोचै छी। आब बैल है, ओकरा हम अपन खियबै ना। आँय, कोनो अहाँ धइ धऽ के तऽ नहीं जाइ छियै। रे खियबै। भूसा उसा है, कनि घास काटि लेब, कुट्टी मिला कऽ दऽ देबै। तऽ घासो काटऽमे तऽ मेहनत लगी है, ओहने के करतै? एना करू, अहाँ हमरा दऽ दू पैसा, ठीक है? पैसा? कनि मनि पैसा मिला दू, तब हम देख देबै। 2 दिन कथी, तीनो दिन देख कते देबै। रुपया मिला दिअ? एक दिन के 1000 रुपया। एक दिन के 1000 रुपया? हाँ। अहाँ बकरी पठरू के जे हमरा लग में धऽ के गेल रही, हमर घरवाली मंगनी खियलक, ओकर ढौआ नहीं होते? उ घास उस खाई, उ अपने छानि उनि के खाई है थोड़ी। छानि उनि के ओकरा खूटी नहीं ठोकऽ पड़े, ओकरा घर नहीं लाबऽ पड़े, ओकरा नेरी सब नहीं सफा करऽ पड़े। से उ सब हम नहीं बुझै छी। अहाँके राखे के तऽ राखू, पैसा दू, नहीं तऽ हटू, काम नहीं। हाँ, आदमी अपने ला सोचे है। अहाँ नहिरा गेल रही तऽ सब बकरी पठरू के रखने रहिए। जेबै अहाँ ससुरा, मौज मस्ती करबै साली के बियाह में। तऽ के आँय, नहि आब हम करै है? अहाँके बैल के देख दू? आँय, तऽ ओते बैल हमरा के फुर्सत नहीं, हमरा अपने ई सब रे खो ना, रे खो ना, खो ना, ई सब अच्छा अपने ठीक है। परेशान ठीक कैली है। हमरा। हमहूँ बुझि गेलियै। देब तऽ ठीक है, हम देख लेब, हमरा कोनो फर्क नहीं है देखऽ में, लेकिन पूरा पैसा लगतै ना। दिन के 1000 रुपया दऽ दू, हम एकदम मस्त खिया पिया के अहाँ जहिया तक एबै ने, मोटा के एना भऽ गेल रहत। हाँ, बुझलियै, 2 दिन में एना मोटा जाइ है। अहूँके कहियो बेगरता लागत तऽ खोजब हमरा। हमहूँ 5000 रुपया लेली तऽ फेर कहब। चलो, जाओ जाओ, रे खो खो ना। अच्छा। खो ना। ठीक है, जाइ छी काकिएके कहऽ लागी, ढौआ उआ माँगि लेबै आ ओकरे कहबै जे हमर बैलके देख देतै। आ केना होतै? माइने जतै, कैला नहि मानतै? रे बुद्धिसँ काम लेबऽ पड़ै होतै। ठीक है भौजी, जाइ छी तऽ। हाँ, जाओ। प्रणाम काकी। अरे तोरा नहि प्रणाम कहलियौ, वा बगल में अयलै एकटा आदमी, ओकरा प्रणाम कहली। अच्छा रख रख, बाद में फोन करबो, रख ना। बुझलियौ तोहर बात, रख। प्रणाम, की हाल चाल? हाल चाल ठीके है। कि केहन रहतै? कहलियै एकटा काम छल अहाँसँ, बड्ड जरूरी काम छल। केहन काम? रे काम छलैए, देखियौ ने, हमरा ससुरारिमे बियाह जगलै भोज। साइड के बियाह है। तऽ मतलब हम अहूँ चलू भोज खाय लए? नहीं नहीं, भोज खेला नहीं। आब गाँव समाज में होइ छै तऽ कनि नीके बात होइ छै ने। काम धाम देखऽ पड़ै छै ने सबके, सबके होइ छै ने जरूरी। अरे मेन मुद्दा में आ ना, हमरा ई सब केला सुनाबै छै? कहै छी, हमरा कनि 5000 के जरूरी छलैए, दिअ ने। कथी? उठि के गेलै, बैठू ने। 5000? हाँ। हमरा तऽ तू सरकाइयो देबे। 5000 ला सड़कि गेल अहाँके, अहूँ नहीं। लेकिन नहीं, पहिलका पैसा देने छी। रे पहिलका पैसा कते होते? आ लिखने रहू ने, एके बाद हम अहाँके पूरा चेक के दऽ देब तऽ नहि होते? हाँ हाँ, तू चेक दिया के अवस्था में रहते तऽ घुचुर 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 पैसा लऽ जेते रे। तू हमरे सिखाबै छै? अरे अपना हाथ में लोग के पाई उठि जाइ है, अपना हाथ में पाई उठि जाइ है तऽ हम तऽ एकटा अहाँके गार्जियन बुझै छी। हम बुझै छी तोहर सब बात, बुझले कि नहीं? हाँ। हम गार्जियन तार्जियन नहीं बुझै छी। नहीं, हमरा लागी अहाँ गार्जियन छी काकी। अरे 5000 2000 के काम लगे तऽ अहाँ लगसँ लऽ जाइ छी। अहाँके तऽ 10,000 ने भेल होत पहिले। खाली तऽ। लऽ जाओ। देबै नहीं। देबै की? एहनो कतौ बात भेलैए? हमरा लग पैसा उसा नहीं हो अभी। रे, हम ट्रैक्टर पर काम करै छियै ने, अबै छी ससुराल से तऽ फेर काम पकड़बै। नहीं, माटि तू ढोइ ने। ट्रैक्टर पर काम कर, थ्रेसर पर काम करे से हमरा कोन मतलब? ढौआ अहाँके दऽ देब ने। हम कुछो नहीं जान छियो, पहिलका पैसा क्लियर कर। आ तब पैसा लऽ जो। देखू काकी, रे अहाँ एहन नीमन आदमी गाँव में कोई न। ओहो हो। एकदम सुंदर सेहो छी। हाँ हाँ आ ताहिमे लिपस्टिक उपस्टिक लगा लै छी तऽ बुझियौ जे केहन केहन कनिया बहुरिया फैल भऽ जाइ। ओ तऽ हम छेबे कयल छी, ओहिमे तऽ दू मत के बात है नहीं। बुझले कि आ 5000 रुपया ले ओते झिक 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 करबै, ओ निमन बात भेलै? अरे अहाँ के इज्जत प्रतिष्ठा पूरा गांव में है। रे बौआ, हैं? हमरा एते फूलो नहीं। हैं? हम फूले वाला हम छियो नहीं। एकटा बात कह, हाँ। हम अपना घर वाला से चोराइए के ना कोसलिया लगाबै छी। तो ओही दुआरे बुझल है तें ने चोरा के कहलियो चुपे चापे 5000 रुपया दऽ दिअ आ हम आबि तऽ उम्हर से 5000 रुपया अहाँके दऽ देब। हम कुछ नहीं सुनबो तोहर बात, पहले पहिलका पैसा क्लियर कर। हाँ। तो फिर लऽ जो। काकी रे अहाँ बुझियौ अहाँके ढौआ पूरा धाइल है, नुकायल धाइल है। सही बात रे, अहाँ लग में रहते फिर कोई मांगि कऽ लऽ जेतै, तऽ हमरा लग में जे है अहाँके ब्याजो तऽ बढ़त। हम दोसर के दऽ देबै से निमन, लेकिन तोरा नहीं देबो। केहन बात भऽ जे खस्सी कटबै ने, खस्सी कटबै तऽ 2 किलो मांस अहाँके फ्रीए भऽ गेल। हम 2 किलो मांस लऽ के कथी करब? नहि तऽ हमर घर वाला है, नहीं हमर बेटा हब। हाँ। सब विदेशी। अच्छा। आय? हाँ। तो हम 2 किलो मांस लऽ के चाटब। अरे फ्रिज में धऽ देबै आ 7 दिन तक खाइत रह। आ हमरा नहि बेसी बनू। हाँ। एकेटा शर्त पर पैसा देबो। शर्त? हाँ। केहन शर्त है? कुछ पहले बनकी धर तऽ पैसा लऽ जो। मतलब कोनो चीज बनकी अहाँ लग में रखबै तखन अहाँ ढोबा देबै? हाँ। अरे हमरा लग में तऽ कुछ नहीं, ई गमछा राखि ले। नहि, गमछा लऽ कऽ कहतै मुँहो पोछऽ वाला नहि हो, ओहिसँ बढ़िआँ तऽ हम मुँह पोछै छी से गमछा। तऽ अभी जूता पेन्ह कऽ जाइते छियै, कपड़ा लत्ता पेन्हने छियै, तऽ कथी दऽ दियै? ए रे बैल कहुना राखऽ के है 4-5 दिन, एकरा लग में धऽ देबै तऽ बैल के खियौतै पियौतै आ पॉकेट खर्चा लागे ढौओ भऽ जेतै। काकी आँय? रे हमरा लग में संपत्ति में संपत्ति बुझू 30-35 हजार के दूगो बैल है, अखन हर बहै है आ खियाबै पियाबै तऽ ओ टाइर में जतै। 30-35 हजार के? हाँ, तऽ एना करू, बैल अहाँ राखू आ ढौआ दऽ दू। अच्छा, तऽ मतलब बैल हमर भेल। हाँ। आ ढौआ तोहर भेल। सही बात। आ देख बौआ, हाँ। फेरसँ कहै छी, हमरा बुद्धू नहि समझिए। अहाँके कैला बुद्धू समझब? हाँ, दिमाग हमर बहुत तेज छै। ए। बुझलिए कि नहीं? हाँ, हाँ, हाँ। हाँ। तऽ बैल के खुटा पर बान्हि दू। तऽ ठीक छै, बान्हि दही आ पैसा लऽ जो। पहिले ढौआ नहि देबै? ना। अच्छा। कोनो कीमत पर नहीं देबो। बैल अखनी सानी खाई। हम्म। हाँ, सानी खा लेते तऽ घर में कोई न है, अहाँ साँझ में खोलवा के अपना घर में धले। अखनी ढौआ दऽ दू, अखन जतरा केने छी, निकलि जाय। अच्छा तऽ ठीके छै। हाँ रे, घर के गार्जियन हम छियै। हम्म। हम कहि देली तऽ बैल अहाँके। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक छै। ढौआ दऽ दू। पैसा लेबे करबो? हो। हाँ हाँ, जाय के छै तऽ ताहि दुआरे तऽ बैल धऽ देलियै। तऽ ल। ए ए, ठीक है, एना करू। हम्म। ढौआ तऽ हम लऽ लेली। हाँ। आब जे है से अहाँ हमरा बैल के कुट्टी काटि कऽ सानी उनी लगेबै, गोबर तोबर उठेबै, कनि थोड़ि सफे सुथरा राखब आ पानि जे है से ओकरा 2 टाइम चाही, पानि तानि पियबै आ बढ़िआँसँ देखरेख करब। हम चलली। तऽ देख बौआ, जल्दी सिन ससुराल से है। अच्छा। आ हमर पैसा दऽ कऽ अपन बैल लऽ जइहे। होतै, आ यदि 2 दिन लेटो लगतै तऽ अहाँ लगमे बैल है ने, संपत्ति में संपत्ति। अहाँ बैल के बढ़िया से खुआओ पियाओ, अब हम चलली। भऽ गेलै, काकी के चूना लागि गेलै। हमरा ढौआ के ढौआ आ बैल के बैल रखवारी बढ़िया से करतै। गोर लागि छी काकी। खुश रहू कनिया, बस। कहली सुनू ना। आँय? उ जे छलै बंडलबा, उ अही अंगना से गेलै से हम देखलियै। तू केना? कथी? हम देखलियै ओतऽ से उम्हरे से हम अबै छलियै ने तऽ उ बंडलबा के देखलियै। कथी पैसा उसा लेलकै की? तोरा बुझाइ छौ हम ओनाहिते पैसा देबै ओकरा? आँय? बैल गिरवी धेलकै या आ तब देलियै 5000 रुपैआ। क्या माय गे? हाँ। बैल उल गिरवी देलकै, उल्टे हम 5000 रुपया देलियै। कथी बुझै छौ, हम कच्चा लड्डू खेने छियै। क्या माय गे, अब ई कहू कि अहाँ सन उल्लू बड़का उल्लू के है दुनिया में? उल्लू? हाँ, कथी बात कथी अब तऽ अहाँ नहि बुझै छी बुझलियै? कथी? बैसल बैसल कनी कहन। बात ई है काकी कि ओकरा आइ ससुराल जाय के छलै। हाँ, आ ओकर कनिया उनिया सब ओकर साली के बियाह में चलि गेल है। ओकर माई है से ओकर ममेहरा चलि गेल है आ ओकरा घर में दूगो बैल है, रखवारी करे वाला कोई नहीं है। तो हमरा आके कहलकै कि भाभी अहाँ हमर बैल के रखवारी कर दू, 2 दिन के लागी हम ससुराल से अबै छी। हाँ, 2-3 दिन के लागी। तो हम ओकरा से पैसा मंगली, कोनो हम ओहने कह देबै तऽ ओते मेहनत करबै फ्री में करबै। ओकरा से कहली दिउ पैसा 1000 रुपया दिन के 1000 रुपया, तब अहाँ के बैल के हम खिया पिया देबै। तो ऊ कंजूसवा बंडलवा पैसा दिए वाला है, भरि गांव में सबसे बड़का कंजूसवा उहे है आ ठग नहीं के नहीं देलकै। कहलकै ठीक है लिए जाइ छी हम। तऽ अहाँ के आके उल्टे पैसो लऽ लेलकै आ पैसो ठकि लेलकै आ ताहिके बाद अपन बैलो अहाँ में रखबारी में धऽ देलकै। अहाँ आब रखबारी भऽ गेलियै बुझलियै, नौकर ओकरा खिएबै पिएबै अपन पैसा के आ उ पैसा के उ कथी करते पता नहीं, अहाँके देबो करते कि नहीं देते। पैसो के पैसो गेलै आ भैंसियो सबके बैलो सबके देखऽ पड़लै अहाँके। गे दैया। सही कहू कि भरि गाँव में अहाँ सन बड़का उल्लू के रहते? आँय? ई तऽ बजर कसुआ हमरा उल्लू बना के चलि गेलै। हम एते बुधियार समझदार केना तोहन में फंसि गेलियै हम? से तऽ अहाँ तऽ कहै छियै कि हम कोनो कच्चा लड्डू खेने छियै। हम तऽ सोचबे नहि केलियै कनिया। तऽ उ एक नंबर के बंडल बा है, ओने हम ओकर नाम बंडल में नहीं रखने छियै। तऽ ये कनिया ये हमरा तऽ कुछो नहीं समझ में आवे है। अभी एतै ने तऽ ओकर खबर लेब अहाँ। और कतऽ हम पड़बै जे हम मसोरि देबै ओकरा, आबऽ दहो। मसोरि देब की? आबऽ दहो ने। एक नंबर के ठग है तऽ। आबऽ दहो ओकरा हम लिए बताबै जाके हम छी। जाइ छी, हम तऽ उ बंडल बा के देखली ना तऽ अहाँ के आगा करे ला चलि अयली कि ओनो कोनो चीज में नहीं फंसब। हाँ। अब तऽ फंसि गेली कनिया। सेहे तऽ उहे होय है कि बेसी लोभ में पड़ जाए ना आदमी, आय तो उहे जे है सेहो चल जाए है कि। एकटा एकटा रुपया जोगा को हम दोसर के दै छियै आ देखै हमरा केना ठकि के चलि हमरा तऽ गेलै बुझाय काको के नहीं बुझल है अहाँ पैसा देने छी कहि के। काका के बुझल है? काका के नहीं कनिया। गे माय गे। काका से चोरा के हम दै छलियै। काका तऽ सोते काटि देतो। हे भगवान। हे तैला काकी हम जाइ छी, अहाँ अपन फरिया लेब, हम तऽ अहाँके कहि देलियै भऽ गेल, हमर कर्तव्य खत्म। आब कथी करबै हे भगवान? गे दैया गे हम नहि जानलियै बजर खसुआ बंडल बा पूरा गाँव से सबके छोड़ि के हमरे ठकि लेतै गे दैया।